मिथिला। हम सरोज, अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी, अखन हम मधुबनी समाहरणालयके सामने छी, जतऽ देख सकै छियै जे एक दिवसीय धरना प्रदर्शन कयल जा रहल अइ। जेनाकि एहिबेर अनाउंस भेलनि जे नगर निकाय चुनावमे जे छै से अत्यन्त पिछड़ा जे आरक्षण छै, ओ खतम कऽ देल गेलैए, यानी नगर निकाय चुनावमे जे छै से आरक्षण नहि। जे अत्यन्त पिछड़ा वर्गसँ छथिन, हिनका सबके द्वारा धरना प्रदर्शन छै। हिनका सबसँ हम विशेष बात करै छी, जानै छी कि की नाम अछि। ई जे एतऽ धरना प्रदर्शन छै आ दऽ रहल छी। देखियौ, केंद्र सरकार और आरएसएस के द्वारा हमर अति पिछड़ा समाज के, दलित के, मुस्लिम के, महादलित के, सभी वर्ग के आरक्षण नगर निकाय चुनाव में समाप्त कऽ देलकै। अगर ओ आरक्षण समाप्त भऽ गेलै तऽ हमर समाजसँ केना नेतृत्व करऽवला सदन तक जेतै? केना नगर निगम तक जेतै? केना दिल्ली जेतै? केना पटना जेतै? तऽ हमसब तऽ बंधुआ मजदूर भऽ जायब। ओहिके विरोधमे आइ हमसब महाधरना पर बैठल छियै। आओर आइ अगर हमर सबके बात केंद्र सरकार, बिहार सरकार नहि पहुँचेतै तऽ हमसब महा आंदोलन कऽ कऽ पूरा धरना प्रदर्शन पूरा देशमे शुरू कयल जेतै। आ ई जे एतऽ आरक्षण हटा देल गेलै, तऽ अहाँ सबके की मांग अछि? देखियौ, हमर सबके मात्र दू सूत्री मांग अछि। सबसँ पहिले मांग अछि कि 2006-7मे जे हमर सबके पंचायतमे जे आरक्षण लागू कयल गेल, ओ हमरा वापस कयल जाय। आ दोसर, अति शीघ्र अविलम्ब आरक्षण जे जाति जनगणना छै, ओकरा लागू कयल जाय, ओकरा तुरन्त जाति जनगणना करायल जाय। जाति जनगणनासँ ई हमर हिसाब निकलि कऽ एतै कि हमर कते हिस्सेदारी छै। हमर संख्या अभी देशमे 60सँ 65% अछि, लेकिन हमरा मंडल कमीशनके तहत 27% आरक्षण मिलल है। अगर हम ओहि जातीय जनगणनामे उभरि कऽ सामने एबै तऽ हम 85% आरक्षणके हकदार पंकज छी। कुमार चौधरी। ई जे जन नगर निकाय चुनावमे जे आरक्षण हटा देल गेलैए अत्यन्त पिछड़ा वर्गके, तऽ मतलब अहाँ सबके की दिक्कत भऽ रहल अइ? संविधान प्रदत्त जे चीज छलैए, जे भारतके संविधान जहियासँ लागू भेलै तहियासँ आरक्षणके सिस्टम छै। जे आरक्षण 1993 ईस्वीमे लागू भेलै, 2006 ईस्वीमे नीतीश जी जब मुख्यमंत्री बनलखिन तऽ अति पिछड़ा वर्गके पंचायती राज और नगर निकायमे आरक्षण देलखिन। तऽ स्पष्ट अभी जे कोर्टके आदेश एलैए, तऽ जे संवैधानिक अधिकार अति पिछड़ा वर्गके भेटल छलैए, 20% आरक्षण भेटल छलैए, मुखियाके सीट होइ, जिला परिषदके सीट होइ, मेयरके सीट होइ, वार्ड काउंसिलरके सीट होइ, ओकरा कोर्टके माध्यमसँ एकटा साजिशके तहत समाप्त कयल गेलैए, जे समाजके जे दबल कुचलल लोक छै, जे मुख्य धारामे नहि छै, ओकरा आओर ओही नीचामे राखल जाय। चूँकि एतऽ स्पष्ट रूपसँ ई निर्णयके बाद देखल जा रहल, देख रहल छियै जे दूटा गंगा छै एहि देशमे। एकटा तऽ माँ गंगा छथिन, जे अविचल प्रवाहित भऽ रहल छथिन, आ एकटा भाजपाके गंगा छै। जे भी कोइ लोग भारतीय जनता पार्टीके संगे चलि जाइ छै, ओ ओहि गंगामे नहा कऽ शुद्ध भऽ जाइ छै, आ भाजपासँ हटैत देरी ओ अशुद्ध भऽ जाइ हमर छै। नाम सुरेंद्र कुमार चौधरी। की बुझाइए जे अखनो मतलब अत्यन्त पिछड़ा जे छै से समाजमे छै या इक्वल भेलैए? नहि नहि, अत्यंत पिछड़ा अखन तो सामाजिक रूपसँ दबल कुचलल एकटा वर्ग छै, समाजमे छै, जकरा अखन तो आरक्षणके निहायत जरूरी छै। जरूरी छै। एकदम जरूरीमे जरूरी छै। आ जे हमरा आरक्षण भेट रहल छल कर्पूरी जीके द्वारा या मंडल कमीशनके द्वारा, आइ भाजपा ओकरा तो खत्म करऽके प्रयास। ई जे निकाय चुनाववला आरक्षण खत्म करऽ के एकटा बहाना छै, लेकिन असली मुद्दा तऽ छै जे हमरा 27% ओ बी सी के आओर 20% ई बी सी के, मतलब 50% वाला दायरामे जे आरक्षण छै, तकरा समाप्त करऽके कोशिश छै। आब हम एकटा केन्द्र सरकारके कहै छियै कि जब संविधान कहि रहल अइ 49.5सँ बेसी आरक्षण नहि हेतै, तखन ई डब्ल्यू एस आरक्षण कोना 10%? तऽ 60% तऽ भऽ गेलै। आखिर अहाँ अपना फायदाके लेल, एक वर्गके फायदाके लेल अहाँ सब संविधानके ताक पर राखि दै छियै। आ जे मूल रूपसँ एकर आवश्यक लोक छै, जकरा चाही सुविधा, जे अखन तो गरीब गुरबा छै, जे अखन तो गाम घरमे, खेतमे, खलिहानमे डिबियाके रोशनीमे पड़ै छै, आरक्षणके तऽ ओकरा जरूरत छै। तऽ ओहिमे हम अति पिछड़ा छी, हम दलित छी, हमरा जरूरत है। आओर ई सरकार, खास कऽ भाजपा सरकार, एहि आरक्षणके समाप्त करऽ लए चाहै छै। आओर समाप्त भाजपा अपना स्वयं नहि कऽ कऽ, ओ जे अपन ओकर तीनटा चारिटा पहिले E D, C B I, एकरा सबके जे कहल, ओहिमे एकटा कोर्टके सेहो अपन ओ कबूतर बना। जाति जनगणना जे कहि रहल छियै या मतलब ही आरक्षण जे हटा रहल छै, तऽ जातीय जनगणना के आर्थिक स्थितिके अनुसार किया नहि जनगणना चाहै छियै? आ की लागैए जे अखनो ई समाजमे अत्यंत पिछड़ा वर्गके लोक छथिन हे, या मतलब सब इक्वल, या किछु जे जनरलमे छथिन ओहोमे अत्यंत पिछड़ा छथिन आर्थिक स्थितिके अनुसार? आर्थिक स्थिति अहाँ अति पिछड़ाके देख लियौ, आ ओकर बाद अहाँ इहो देखू कि विधायिकामे आ कतहु कोइ ऑफिसमे जाके देख लेबै, कोइ चाहे नौकरीमे होय, विधायिकामे होय। कतहु अहाँके अति पिछड़ाके भागीदारी जे नगण्य भेटत। अति पिछड़ाके आबादी 65% छै आ विधायिकामे देखबै तऽ अहाँके 2% जादे नहि भेटत। तऽ अहाँ जे हियाँ बिहार सरकार जे एकटा व्यवस्था देने छलै कि नगर निकायके चुनावमे 20% सीटपर अति पिछड़ा आरक्षणके, तऽ ओहिमे जे हाई कोर्टके सुप्रीम कोर्टके ऑर्डर छै ट्रिपल टेस्टके, एहिमे बीजेपी आ केन्द्रके सरकारके षड्यंत्रके तहत ई आरक्षणके समाप्त करबाबैके चाहै छै। हमरा ई कहैके मतलब छै कि अगर अति पिछड़ा एतबे उफान पर छै, उरूज पर छै, तऽ अहाँ पता करियौ कि अति पिछड़ाके विधायिकामे कते सीट छै, नौकरीमे कते सीट छै। तऽ जे नगर निकायमे 20% भेटै छै ओकरा किया समाप्त कऽ रहल छै? आ ई जे समाप्त करऽके कोशिश कऽ रहल छै कोइ, तऽ हमसब बताबै छी, हमसब अति पिछड़ाके बेटा छी। ई अति पिछड़ाके अगर आरक्षण समाप्त करैके कोशिश कोइ करतै, हमसब पूरा भारतवर्षमे आग लगा देबै। अहाँके अनुसार कतौ ने कतौ अत्यंत पिछड़ा वर्ग जे छै से हर तरहसँ हकदार नहि लऽ रहल छथिन, ओहि तरहसँ ओतऽ नहि जा रहल छथिन, बहुत ही नीचा छथिन, पिछड़ा छथिन। अति पिछड़ाके मतलब छै दबल कुचलल अति पिछड़ा। ई का तो अहाँ देख लेबै सबसे आखिरी कोनामे अति पिछड़े पड़ल रहत, चाहे कोई विभागमे देख लेबै, लेकिन वोटके जब समय अयतै तऽ सबसे आगे अति पिछड़े रहतै वोट गिरबामे, सरकार बनबामे, लेकिन सरकारमे सहभागिता नहि होतै। यानी सरकार कतौ ने कतौ बढ़ावा नहि दऽ रहल छै। कतौ नहि, सरकार बढ़ावाके तऽ बात छोड़ दियौ, सब अति पिछड़ाके कुचलै है, कुचले के काम करे है, एकर अलावा कोई काज नहीं जे करे। जातीय जनगणना के अनुसार या आर्थिक स्थिति अनुसार अहाँ जनगणना करेबै, करबा चाहै छी? संविधानमे छै, बाबा साहेब आम्बेडकर जी लिखने छथिन, सामाजिक शैक्षणिक के दृष्टिकोणसँ जे पिछड़ल छथि हुनका आरक्षण देल जाय। तऽ हमर अति पिछड़ा जे है से हमर 60% छियै हिन्दू मुस्लिम मिला कऽ, तऽ ओहिमे हमरा आरके 20% दै छथिन। तऽ मानि लिअ हमर 100 आदमी छै, 60 आदमी छियै, आ 20 आदमीके खाना बनतै तऽ 40 आदमी भूखल रहि जेतै ने। तऽ हमर चाहै छी कि 40% हमरा आरके 60% हमरा आरक्षण आबादीके अनुसार दिअ, जिसकी जकर जतेक संख्या भारी ओते ओकर ओते हिस्सेदारी। यानी कतौ ने कतौ जातीय जनगणना के अनुसार ही हुए। अनुसार होय, जातीय जनगणना के अनुसार से होय। आ ओहिमे जे अगर आर्थिक जोड़ल जेतै तऽ जातीय जनगणना के अनुसार से जब आगाँ बढ़ि जेतै लोग तऽ बादमे आर्थिक जोड़ल जेतै, कोनो बात नहि है, लेकिन अखन जातीय जनगणना, लेकिन अखन जातीय जनगणना पर अखन आर्थिक अनुसार की लागि रहल है जे आर्थिक अनुसार से जनरल जे छथिन से बहुत नीक छथिन? हाँ, जनरल लोग तऽ देखियौ, जहाँ समाहरणालयमे जइयौ, अहाँ लोकसभाके देखियौ, विधानसभामे देखियौ, सब जगह जनरल लोग आगाँ बढ़ल छै जनसंख्यासँ जादे। आँय, जनसंख्या अहाँके ओबीसी के जनसंख्या जे है केंद्र सरकारमे हमर के जे है से अलग नहि भेलै, जेना बिहार सरकारमे छै ने कि ई पिछड़ा अति पिछड़ा, आ केंद्र सरकारमे एके जगह छै। तऽ की होइ छै कि बड़ी मछली छोटी मछलीके खा ले। नाला से ऊपर कतऽ तक ई धरना जेतै? देखियौ, अहाँ जानि रहल छियै कि आइ जे धरना छै ओ पूरा राज्यमे छै। आइ जब राज्यमे पूरा पटना, मुजफ्फरपुर, समस्तीपुर, दिल्ली सब जगह अति पिछड़ा वर्ग धरना पर उतरि गेलैए, तऽ अहाँ अनुमानित कऽ सकै छियै कि अति पिछड़ा वर्ग मधुबनिएमे नहि धरना दऽ रहल छै। आओर धरनाके मुख्य कारण ई छै जे आरक्षण जे खतम केलकैए, तऽ आरक्षण अगर खतम केलकै ठीक छै, भारत सरकारके कहनाम छै एहिमे नीतीश जी दोषी अछि, राज्य सरकार दोषी। अगर राज्य सरकार दोषी छै तऽ भारत सरकार अति पिछड़ाके आरक्षण दे अभी तक क्या नहीं देलकै? आइ जे कोर्टके इशारा पर हमरा कहि रहल अछि कि कोर्टके आदेश है, तो कोर्ट का आदेश हमरे ही लिए है कि सभी वर्ग के लिए है? यानी कतौ ने कतौ सीधे अहाँ सब केंद्र सरकार के कहि रहल छियै, अहाँ सबके नजर जे है से सीधे केंद्र सरकार पर। बिल्कुल, एहि दुआरे कि अगर केंद्र सरकार अति पिछड़ा के आरक्षण दऽ दौ जनसंख्या के आधार पर, आर्थिक आधार पर, तऽ फेर जे छै से तर्क सुप्रीम कोर्टके तऽ बाबरे नहि छै तोड़ऽके। तऽ जब आज जे एगो बहानाबाजी छै कि हाई कोर्ट दोषी अछि तऽ सुप्रीम कोर्ट दोषी अछि, एहिमे हम हुनका सबके दोषी नहि मानि रहल छियै, हम दोषी मानै छियै भारत सरकार। कतौ जे हिनका सबके मांग छनि जे आरक्षण जे खत्म कयल गेलै, आ हिनका सबके नजर जे छनि से सीधे केंद्र सरकार पर छनि, जे केंद्र सरकार के द्वारा ही एतऽ आरक्षण आरक्षण खत्म कयल गेल है आ नगर निकाय चुनावमे जे खत्म कयल गेल है, हिनका सबके सबसँ ज्यादा फोकस केंद्र सरकार पर है आ हिनका सबके मांग छनि जे ई आरक्षण जे अत्यंत पिछड़ा वर्ग छै से सहीमे हिनका सबके अनुसार जे अत्यंत पिछड़ा छै, कोनो भी क्षेत्रमे हिनका सबके आगाँ जाय से जे छै से रोकल जा रहल छनि, जाहि कारणसँ ई सब आरक्षण जे छथिन से ओ सब मांग कऽ रहल छथिन जे हिनका सबके आरक्षण नहि खत्म कयल जाय। अश्वनी कुमार झा के संग हम सरोज झा अहाँ सबसँ विदा लै छी। धन्यवाद।